दऽ आबिहे काकी के, तोरा काकी अंगना नहि जाय के छौ। देखली परसू खिना गेल रही तऽ तोरा भौजी के- बहुते काछू गे। नहि, बस भऽ गेलै, हमरा झाड़ल है, ओ फटकि लिहे धनी, हम आबै छौ तरकारी हाँ, दऽ तो जेबही तऽ बैस चल जेबही। घर में जो। बैस जाइ छै तो ओतऽ जाइ छै तऽ के बैस जाइ छै। आब कनिया मनिया छै तऽ कनि गपे सप करऽ लगै छै तऽ हम नहि बैस रहै छै, लेकिन तू नहि जाही। हम दऽ देबै आ कनि देर भौजी सब लग बैसबऽ, चलि अयबै। नहि जायके छौ। काका तते पिताइ छलै, कहै छलै कि जे अहाँ जे हमर भाय नहि छै एतऽ आ तब जे नहि रखै छियै लालीके घरमे, अगर कुछो हेतै तऽ तकर बाद जे छै से तऽ अहाँके हम काटि कर एकदम से हमरा परसू केना कहै छलै, धमकी दै ठीक छलै। छै, हम तरकारी दऽ के काकी के चलि तोरा अयबै। गै ना। छोरी बाते नहि समझि रहल छै। ओना के हमर भैंसुर पिताइ छलै जे नहि आबऽ दै लए आ तैयो फेर छोरी चलि गेलै। आब हम की करब? लेकिन आइ आबै छै तऽ आइ एकरा हम खाना बन्द कऽ दै छियै, तभी तऽ दिमाग खोलतै। देखो तऽ देखै छियै टोला पर जाकऽ की भेलै, नहि भेलै। यौ यौ बौआ। हाँ चाची। अहींके घरे जाइ छली। हमरा घरे? हाँ। कहू ने की। लेकिन अहाँ तऽ हमरा एतै मिल गेली। कहू ने। कहलियनि कि जे हमर बुच्ची तऽ आब देखै छियै जवान भऽ गेलै। हाँ, से तऽ भऽ गेल। बुझलियै पढ़ाई ने? फाइनल भऽ गेल? हाँ, पढ़ाई भऽ गेलै। इंटर केलक कि बीए केने? इंटर केलकै हन यौ, बीए केना करतै से कहू पहिले। कोन रखने छल, साइंस की कॉमर्स की कॉमर्स आर्ट्स? रखने छलै, बुझलियै? आ कहलियै कि तऽ एगो लड़का जे नीक कतहु देखती हे तऽ हम कऽ लैतियै बियाह। बौआ, आइयो करबै बेचेके, काल्हियो करबै बेचेके, हमरा सबके तऽ पैसाके आमदनी नहि देखियौ, छै, से लड़का बुझिते तऽ छियै। है हमरा ससुरारि में दू चारि गो। अच्छा। लेकिन अहाँके बेटी तऽ देखे में सुंदर है, लेकिन कनी दिक्कत है तऽ ई के लऽ के, बुझलियै? बाकी हम कोशिश करब। कथी दिक्कत है? केना कहै छै? हमर बेटी देखैयो में सुंदर यऽ, पढ़ाई लिखाई, सिलाई बुनाई कढ़ाई सब चीज अबै है हमरा ओ बेटी तऽ के। बुझलियै सब कुछ के गुण अहाँके बेटी में, लेकिन हल्का दाँत कनी ऊँच है ने, तऽ ई के लऽ के कनी दिक्कत भऽ सके। बाकी हम सुनू, अहाँ जे कहै छियै दाँत ऊँचा है तऽ ओकर बियाह नहि, हमरा बेटी के जेहन बियाह हेतै, आँखिक बीज अहाँ मेटा लेब, बुझलियै? देखियौ, ई नहि कहै छी ओहन ककरो बियाह नहि बियाह होतै। हेतै, सेहो मतलब सुनि लउ, लड़का राजकुमार सन के सुंदर हमर जमाय एतै हमरा लगमे, बुझलियै? बुझलियै? मतलब नहि बुझलियै, लड़का लड़की के जे सामने करबै, कहते जे सामना एक दूसरे के देखब, तब कहीं बाद में दिक्कत होय। ओना तऽ बुझियौ लड़का के कमी नहीं है, बाद में कहीं दिक्कत भऽ सके। छोड़ू ना, अहाँ के नहि करे कहै के मन है जे नहि देखा देब लड़का तऽ नहि देखा दिअ। हमरा सुनू बेटी ना। के ऐब नहि लगाउ, तऽ सुन ऐब ना, लगेनाइ भेल भऽ एगो। सके तऽ दांत में बुझलियै? पिन किया नहि लगा दै छियै अहाँ? तऽ बुझियौ अहाँके उम्र भऽ गेल, अहाँके धिया पुता बूढ़ पुरान तऽ चलते दांत अहाँके सुनू, निकलल, हमरा बेटी लेकिन के- बाल बच्चा के बियाह शादी करी तऽ पिन हमर लगा बात दियौ। सुनू पहिले, हमरा बेटी के दांत उषा छेबो न करे, अहाँ बिना मतलब के आब लगबै छी। बिना मतलब हाँ, के नहि। हमर बेटी कोनो हम बहुत देखने नहि सुंदर छी। यऽ, हमरा बेटी हम के कोनो बियाह देखने है, नहि छी, सब हम कुछ है। कतऽ बिलैत के लोक सुनू, छियै? अहाँ अपने बहिन के या ताहि दुआरे दोसर हमरा बहिन के के देखै छियै, घर हमर लग सबके- हाथ अटका के हमर सबके देखै दाँत देखै छियै, छियै, एक एक चन्न के नाक चाल देखियौ ने, है। फच्चा सब के एहिमे दूटा जे अच्छा, टेमी घुसा तऽ अपने ओहो दुआरे घुसि अहाँके बेटी के बियाह होलै तऽ अपने दाँत अलगे कहला से मगर हुआ तऽ अहाँके लड़का खोज जेतै एहि मुँह के कहो, कनि कैस के कहो। कलुआ कतऽ रहि जाइ छै से नहि जान। सब दिन हमरा कहै छै जे एतऽ तू इंतजार करैत रह, हम बादमे एबै। हँ, हम कहियो लेट कऽ दितियै तऽ छप्पर उठा लितियै माथपर। डरि गेलियै? हमरा तऽ बुझायल डरि जेबै अहाँ। डरि नहि गेलियै, लेकिन गुस्सा उठैए हमरा। कनि ज्यादा इंतजार करे पड़ल, सएह ने? ओहि लए टेंशन की लै छी, बुझलियै? कनि मनि भऽ जाय रास्तामे, एक आदमी मिल गेल, वएह टोकि देलकै छै। हम कहलियै एना कहिया तक भेटैत रहबै? ओहुना हम अहाँके बिना नहि रहि सकै छी। अब बताउ, की चाहै छियै? कि एक क्लियरे कऽ ली? आज निकल तऽ क्लियर करऽ पड़तै ने की? कोई टेंशन नहीं है। साथ जी हमारा के कसम खेने छियै। तऽ ओहि छोड़ेंगे न हम तेरे साथ वो साथी, मरते दम तक। बाप। जब हम राजी छी कि सातो जन्म साथ रहब, तऽ फेर किया टेंशन लै छी? टेंशन किया नहि लिअ? आब हमर माय कहै छै कि जे आब सियान भऽ गेलै। चचा कहैत रहथिन हमर के दुनिया हमरा मायके कि भौजी, आब लालीके शादी उदीके लेल सोचियौ, तऽ टेंशन नहि होतै? तऽ टेंशन नहि लिअ। ओना अहाँ से पहिले हम अपने दिमाग लगा लेलियै, बुझलियै? घरे पर हम ठानि लेलियै कि आज जाइ छियै आ अहाँ से शादिए कऽ लै छियै। हँ, आ अभी शादी मंदिरमे? मंदिरमे देखियौ, मंदिरमे जेबै तऽ लोक बुझि जेतै। यहे कऽ लै छियै, बुझलियै? आ हियाँ देखत के? हम अहाँ साक्षी छियै। आ बस ई सब पेड़ पौधा गवाह रहतै। देखियौ, भगवान के साक्षी मान के कऽ लेबै। एतै। बस बस। देखिए, सिंदूर नहीं आनलियै जे? हम आनलियै हन ना। देखियौ, अहाँके कहे से पहिले देखियौ, हम घरेमे से चोरा के अनलियै हन। जिंदगी में कहियो हमर साथ नहीं छोड़ब की? देखियौ, आब बियाह करै छै तऽ आब जीवन साथी बनि गेलियै ने। हँ, जब तक प्यार करै छलै तऽ अहाँके डट लगैत होत कि कहीं छोड़ि नहि दिया, लेकिन हम एहन जे प्यार करबै ने तऽ जिंदगी भर निभेबै, बुझलियै? छोड़ि नहि सकै छी अहाँके। ठीक छै मरा। ए एनी में शुभ हो जैसे। देखियौ, हमरा नहि ने पता है ई सब। प्यार कर छै ने दिल से? दिल से की? कनि दिल पर पर हाथ धऽ के कहियौ तऽ I love I love you you same to you thank you तीन चारि पाँच ओहो पाँचे बेर होइ है। छै। हम नहि ने कहियो शादी केने छियै पहिले बेर ने लोक करे है दोबारा करऽ के ये इरादा यऽ की अरे नहि ई जे पाँच छओ बेर होइ छलै हाँ। हमरा नहि ने पता ओना ककरो बर बराती में जाइ छलै तऽ सुनै छलियै सुनै छलियै हाँ, तऽ देखियौ आब अहाँ हमर जीवन साथी धर्म पत्नी घरवाली जे कहि दियौ सब कुछ छी कहलियै की हाँ। आइ तऽ नहिए जा सकै छी अहाँ संगे कतहु अहाँके घर चाहे कतहु तऽ तऽ दू दिन बाद ने हाँ सब किछु हम तैयारी कऽ के आयब हाँ आ दुनू आदमी कतहु दोसर जगह भागि जायब वएह प्लान तऽ हमहूँ केने छलियै ठीक। लेकिन हम घरमे नहि लऽ जाय लए छलियै हमरा मौसी गाँव हम सोचलियै अहाँके लऽ जैती मौसी गाँव हाँ ठीक छै एकाएक लऽ जेबै ने तऽ उ उ सब हाँ। सोचतै शादी कऽ के एलै हन की ओहे लऽ के भागि ठीक छै ठीक छै तऽ जाइ छी की कोनो देख लेत कोई नहि देखते जा ठीक बाय बाय देखै छियै ई बुढ़बा कतऽ काका घरे जाइ छलियन गोर लगै छियन खूब खुश रह हमरा घरे जाइ छी हँ घरे जाइ छलियै लेकिन ई भेट गेलखिन हमरा रास्तेमे की बात बुझलखिन बात की रहतै काम छै हिनकासँ बुझलखिन गाँव घरमे जे ई रहै छथिन तऽ की करै छथिन खाली चौके चौराहाटा देखै छथिन आ ऊँच नीच कतऽ होइ छै से नहि देखै छथिन से कहू तऽ पहिले नीच हँ ए, की कहै लए चाहै छौ अरे की कहबन से पहिले कहत ई झुलनी के बेटी ललिया नहि छै हँ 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 चिन्है छथिन कि हँ नहि? चिन्ह गेलियै चिन्ह गेलियै अरे बात की भेलैया बात की हेतै ई करिकवा छोड़ा नहि हन कलुआ ओकरा संगे प्यार प्रेम करे है हैं? बुझलखिन आइ चौका छथिन कथी चिरात वाला खेत छन ओहिके साइड में फूला गाछ नहि छै हाँ। ओतऽ रहै छै दुनूटा प्यार प्रेम करैत हरदम भेट मिलै जुलै छै हे के कहलकै ई सब बात आइ- के कहतै? आइ कनि कम कमे जोर से बात कम जोर से ओकरा माय के जे कहलिए हन बुझलखिन अच्छा। जे किया केना करे छन बेटी बेटी के सैथुन तऽ माय हमरा से लड़ाई करे छै कहै छै अहीं के बेटी करैया बुझलखिन हम केना कम जोर से सुनो बजिए सुनो सुनो तू अपना आँखि से देखलहक के हम हाँ। हम अपना आँखि से नहीं देखल लेकिन हमर दियोर जाइ छलखिन हाँ गहूम काटै लए हाँ। उ देखलखिन बुझलखिन जौन छलै खेत पर तऽ ओकरा माय के कहलक तऽ विश्वास नहि नहि केलक माय विश्वास नहि केलकै कहलकै अहाँ कहलासँ लड़ाइ केलकै हन जे हमर बेटी एहन ककरो आँखि उठा कऽ नहि तकै छै आ हमरा बेटीके कलंक समाजक बेटी कका बेटी होइ छै से कहत पहिले आ लोकक बेटीके लोक कलंक उठेतै हैं ई तऽ बड़का गलत बात छै हैं अरे आन गामके लड़का रहितै तऽ ई एकटा कहऽवला बात छै ओहो तऽ छोड़ा गामेके छै गामेके छै आ ने। गामेमे छोड़ा छौड़ी अगर एहि तरहके जे छै से ऊँच नीच करतै अगर मानि कऽ चलऽ जे लऽ कऽ भागिए जाय तऽ कते बड़का कलंक होतै से कहत पहिले आ आइसँ देखथुन काल्हि भने हमरो बेटी भागि जेतै से पहिले कहत हमरो बेटी ओहिना असर तऽ- करतै। असर तऽ आँय? पड़तै, असर हिनको पड़तै। पोती करतै तऽ देखा नहि देखी तऽ नहि आइसँ ई संस्कार ई नहि होइ छै एकदम से गाँव घरके, गलत कि नहि? बात से पहिले एकदम। कहत तू गेल छलह कहै लए तऽ तोरा डटल अरे हमरा रास्ते में मिल गेलखिन हँ कहलियै हन तऽ हमरे संगे लड़ाइ ठानि देलखिन ई नहि कहत ने जे बाल बच्चा गलती करे है तऽ ओहि चीज के हम समाधान करब बेटी के सैतन अच्छा, मने अच्छा, अथी कोनो पर बात शासन नहि छै। करब से नहि हम अपने जाकऽ एहि चीजके हँ देखै कहथुन नहि जाकऽ हँ। हम एहि दुआरे हिनका जा, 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 बजै बाप रे छलियै। बाप ई तऽ जुलुम भऽ रहल छै कखन एक जुगा गेलै अखन तक नहि छौड़िया आयल हन आइ एकरा हम बताबै छी ई तरकारी लऽ कऽ गेलै दै लए आँय तोर हम नहि कहियो मारलियो रे आब एना कऽ पिटबो तभी हेतै बुझलिही तोरा एते समझाबै छियौ केना समझै छी गे कत गेलियो जे आँय सब हमरा जे छै से दूर दूर करि रहल यऽ ओना के ओना के बाप कहलको तऽ बाप के कोई वैल्यू नहि भाई के कोई वैल्यू नहि कत ला दूर दूर करै छी तोरा सब कहै छै जे किया अंगने अंगने भेजै छै हाँ। ओना के चाचा कहलखुन रहए कि जे ये नहि भेजबै बेटी के तू किया जाइ छी अंगना गे कि तऽ चाची अंगना नहि जेबै पड़ोसी चाची अंगना नहि जाइ छै। कतऽ जेबै कहीं घर में काम काज कमी छै पुतोह छियौ घर के कि बेटी छियौ देखी तऽ घर के काम काज कहिया सिखबी अखनी तू खाना बनेनाइ नहि सिखबी घर के लुरि बुद्धि नहि सिखबी तऽ बियाह के दिन ससुरारि जेबी भात तऽ तरकारी हमरा नहि कऽ दै छियौ भात तरकारी नहि कऽ दै छियौ केहन लचकर तऽ करै छी से तऽ देखै छियौ ओहने हम काच पकल खा लै छियै ओना कऽ के देबी तऽ साउस तऽ उठा कऽ मुँहे पर फेंक देतौ ताहि दुआरे कहै छियौ हमरा हमरा बियाह दान के बारे में सोचबे नहि कर सुन जतबी कहै छियौ ततबी बात समझ तोहरा जे छै से अङ्गनासँ कतहु नहि जाइके छौ किया किया देखै छियै कते कोन कोन हवा पानी बहि रहल छै आब तू नमहर भेली आब तोरा जे छै सियान भेली आब तोरा शादी विवाह के व्यवस्था सारे चीज भेलै भऽ सकै छै तऽ शादी बियाह अगला महीना मे भऽ जेतै बाप रे। नहि कतौ जाइके छौ अगर कुछो भेलै तब तोरा शादियो विवाह हेतै बाप मुँहो देखाबै लायक रहतौ जे जिदियाल छी तू जो तू जिंदगी भर हमर शादी ब्याह के बारे में सोच ई छोरी बाते नहि समझि रहल छै आब एना हेतै हम कहै छियै जे फोन कऽ कऽ जे मर्दबा के जे अपना आइयौ बात नहि मानैत रहै छै आ कुछो हेतै तऽ कहतै ओना तऽ मैं बदलाम रहबे करै छै रुक हम बापके फोन करै छियौ तभी तोरा हेतै तू गै ई सब कहले हम आबै छियै दूरा पर से आ कतौ अङ्गना से निकली तऽ मारि चटा से तोरा हम ठीक कऽ देबो आबै रे काल सुन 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 तो लाज शरम कनिको नहि लागै हो आय गाँव घरके बहिन बहिन भेलो गाँव घरके बेटी बेटी भेलो आ तब जे गाँव घरमे तू सब प्यार मोहब्बत करै छी कथी गंदगी फैला रहल छी समाजमे रे घसे घसे गेलक हन की हम घसे गेलियै हन हम घसे गेलियै हन के कहलका? हमर बॉस सबटा देखल कोनो आँखि से तू ललिया छोरी साथे गुटुर गु करै छली जे ए दोसर कोई हेतै तोर बहु दोसर गलत कोइ- बजत हमर बॉस गलत। तोरा चिन्है नहि हौ चिन्है नहि चिन्है नहि हौ चिन्है तऽ है ओकरो चिन्है या तोरो चिन्है हो ई सब बात देखी गलत हो आ तोकर बेटी तोरो बेटी भेलो ओकर बहिन तोहर बहिन भेलो तऽ हम आ ओना नहि करी गाँव गाँव घर सब सबके बेटी के हम कथी करै छियै हाँ? कथी करै छी सब गलत बात है जबरदस्ती वाला ने बात करै छै जबरदस्ती वाला बात करै छियै आ करबे करै छै तऽ की भऽ गेलै की भऽ तोरा गेलै शौक तहू कर कांच काची काट के तोरा पूरा तुत्तर के ए, फुला दो पूरा कांच दे के काची काट। घोरन के छाता दे पर दो भमरा लुद का देबो कथी बोलै काटे छी वाला ओहन गेलै जमाना गाँव बुझलक जमाना रे? नहीं गेलै लव सब कोई ककरो से समाज कह कला सकै है बाहर होइए बुझली ना थाना पुलिस कोर्ट कचहरी समाज के सामने कुछ नहीं समाज कर के हम सके कथी करे गेलियै समाज के कथी आँय? गेलियै तो किया तू ओकरा से प्यार गलत करै मोहब्बत छी? कोई भी कह सके है। प्यार आ हम मोहब्बत ही गांव घर में करियै नहीं गांव से बाहर का तो उधार के लाबे तो गांव के बाहर के उधार के ला नेंगरा के भाई बेटा बहन खेल के प्यार छै, मोहब्बत लोग के करे। भाग ले कोई कुछ कह पे के की कथी करते तब- नेंगरा के बेटा एले गांव में टप लाए बाहर दल के की ने गांव से बाहर सब आगे कर देलके। हम करे छियै हम करे छियै बुझला आ बियाहो कर ई सब ठीक है लेकिन गलत बात है गांव समाज में गंदगी नहीं फैलाई एते हटा कटा बात के पढ़ लिख के मूर्ख वाला का सब चलै छै इंटरफेयर नहीं करब बुझला इंटरफेयर नहीं तो हम पता कुछ चल करे। तो हम तो कह देलियो अपना नाते समाज के नाते लेकिन हाँ। बाद में तू देखियो ओकर परिस्थिति कथी कह लेबा जाइ छियै भेंट होइ छै तऽ कहै छै सुनऽ सुनऽ कतऽ हम हनायल जाइ छथिन हम हिनके घरे जाइ छलियै की बात तऽ हमरा तऽ एतऽ भेट गेलखिन बुझलखिन की कोनो काम काम नहि छै तऽ बिना कामसँ जेबै से कहत पहिले की बोलू ने कनि जल्दीमे हम छियै काम छै ई जे देखथुन ई लाली बुआ जे छनि से कतऽ की करै छनि नहि करै छनि से नहि बड़ै छै किया तऽ मायके बेटी पर ध्यान रहै छै हरेक कथी चीजमे की कतऽ कतऽ जाइ करै छै आ छै? नहि जाइ छै से पहिले कहत कहाँ कतौ जाइ छै हमर बेटी तऽ घरमे रहै छै बहुत होइ छै तब केने पितिया अंगना जाइ छै चाची अंगना गेल हमरा दियाद मे आर ओहिके बाद तऽ कतौ हमर बेटी घर से निकलबे नहि करै ई छै नहि देखै छथिन जे नहि घरसँ निकलै छै माय छथिन बुझलखिन लेकिन बेटी ओ जिरात नहि छनि आ जिरात लगमे जे फूलक गाछ छनि ताहिठिन जाइ छनि आ ई कलुआ नहि छनि दुनू टा प्यार प्रेम करै छनि मिलै जुलै छनि एहिठिन काकी अहाँ बुझलखिन पागल आर भऽ गेलियै हम नहि हमरा काकी बेटी पागल के सुनू, भेलियै हमरा हन। बेटी के एते जे छै से अहाँ कलंक नहि दिया हम नहि कलंक दै अहाँके छियनि। जवान हो बेटी यौ। सुनत, ई सुनू, बात जे हमरा अहाँके कहै छथिन, बेटी के सुनत तऽ पहिले। अहाँके हम सुनू अपना अहाँके ताले बेटी बेताल के ओहि होथिन, दिन हम पूजा बुझलखिन? कऽ आबै छलहुँ तऽ देखलहुँ जे पोखरि कात मे से केना रहै से तऽ देखथुन, हम बजलियै झूठ नहि कतौ बाजत, आब हम लेकिन सुनू कहलियनि तऽ हमरा बेटी के हमरा कलंक बुझाइ दै पड़ै छथि। कि जे शायद हिनका अहाँके कहला बेटी के सँ। बारे मे कोइ कहलक हन अच्छा, तें हमरा बेटी के नहि, बारे झूठ मे नहि कहै बाजल छी। करब, हुनकर बेटी रहै छनि करीब हमरा बेटी है तऽ ककरो जे छै से काना हमर दियर अभी नहि पतिया ए, जखन कहत मुड़ी बचा कथी अहाँके दियर की कहत? कहला से मुड़ी बचा हुआ जे हमर बेटी के देखऽ नीक सुख न कभी मुर्चा के देखै छियै बच्चा सबके। जाहि दिन उड़ार जता उड़ार जता हमर बेटी। कहला से हमरा अपन बेटी उड़ार छै से अपन टका नहि देखत। हमर बेटी दोसर के बेटी सावित्री छै हमरा बेटी के बचिया उठा के कहि कोइ नहि नहि देखता लबर लबर बचिया करै नसिया के तू छगे बजन अपने छियात रही तहन बेटी लाली बुआ माय मारा मारा की की हाल चाल ठीक पढ़ाई लिखाई चलते छै कि हाँ छोड़ि देल- बड नीक पढ़ाई लिखाई चलै छै कि हाँ। छोड़ि देलह चलिते छै बाबू तऽ बाहर रहै छै ने हमरा किछु किछु सुनलियै हँ तोरा सम्बन्धे हँ सुनि कऽ हमरा बड़ा तकलीफ भेल कि तोरा सन लड़की हैं, एहि तरहके काज करतै ई उचित छै की कहलियै ई जे कलुआके संगे जे छै तोरा लोकसभ देखै छौ बात करैत हँ प्यार मोहब्बत वाला बात करैत तो देखलह तो अपना आँख से देखलह अरे हम जाहि दिन देख लेबऽ तो देखलह हाँ ना में जवाब दे हाँ ना हाँ ना में जवाब सुना सुना जोर से तो देल हुआ कि नहीं देखला हुआ से देखला आते लोक जे बजै छै से गलत बजै छै एते लोक के आँख से देखबो आते एते लोक के आँख से देखबो तो हां है अपन आते कान जोर नहीं से देखतो ले बात। अच्छा बूढ़ छा त की कह की करबो कहलकै मार के चक्के बूढ़ छा त नहीं बाजा। सिलिया के लाली बाबू बाहर रहै छै कलुआ के संगे कहलकै अपना बाप घरमे चारि पाइ के लेल अपना डाँरि घरमे घसै देख। छनि परदेश मे दोसर के आ पेट बेटी मन फई उड़बैया गुलछर्रा उड़बैया तेरा से चल जा बहुत पता न ए, तैया ढील पेट भऽ जेतौ तैया देखा रहे ताऊ आय ढेर का दै छियै ने छोट में हाथ लगाबू आ पटका लागल बिसर जाबू कि तू हमर काका पितिया लगै छै बुझलै काका पितिया लगैया जते लोक बात के जाय रखने छै पितिया पितिया हमरा के लाली छै आ बर्बाद बेटबो केलै तऽ करिया करिया नहि कहै छै नहि तऽ की तोरा जकाँ भेटतियै तोरा जकाँ निकाल भागऽ न तऽ अच्छा रुक रुक तोरा तोरा समाजे फैसला करतऽ सबटा करिया आ गोर हम निकलवा दै छियऽ उम्मीद तेरा इंतजार ये कहाँ छमक के जा रहल छियै केने जाइ छै ओहि टोल पर केने काम से ओ जौन के देखे ला देखने छै सबटा गहूम एका ओर भऽ गेलै ना बेटी के लेके नीक संस्कार देने छियै हाँ की कहम बौआ हाँ। हमर बेटी हम तऽ कहै छियै भगवान सबके दिहे देखै छियै आइ तक ककरो अंगना घर की लबर टकर की कोनो जे छै से चुगली चपाटी कुछो हमर बेटी करै छै हमरा बेटी हम तऽ भगवान सबके दिहे हाँ हाँ अहाँ सन के बेटी भगवान केकरो नहीं दिए है जे कुल में दाग लगा रहल है आँय? बाजै छियै। पूरे गांव समाज के घिना रहल है गंदगी फैला रहल है एकटा मछली जे पूरा तालाब के गंदा कऽ दे तेनाहिते अहाँ के बेटी पूरा समाज के गंदा कऽ रहल है पागल आर नहि तऽ भऽ गेलियै पागल भऽ गेली हन अहाँ के बेटी करिकवा से फसल है करिकवा संगे चक्कर चले है प्यार मोहब्बत करे है आ ई बात पूरा गांव के लोग के पता है चुपचाप रहो, खबरदार। संभाल लिया अपना बेटी के सब खबरदार एहन बात बजबै तऽ हम जी पकड़ के काटि लेब आए जी पकड़ के घीचे से सही उंगली कहै हम छी। तोड़ दे तोड़ देबै बुझलिए ने आइयो हमर बेटी के केना अहाँके हिम्मत भेल एहन बात केना बोलैके? हमर कनिया के आँख से देखलक की आँख से कहत देखलक अहाँके अहाँके बेटी कनिया के अहाँके कनिया तऽ ओनाही आगि लगा रहल आगि यऽ पूरा। लगाबे हमर कनिया ओहन ओहन हमरा सबके रहते रहे बेटी के बेटी सैत पुतोह लिया आ कि अहाँ चढ़ेने बढ़ेने छियै कि अहाँ चुप जान के करबाबै छियै हमर बेटी के देख अहाँके जरैया फोका जरै छी होइया हम बेटी से बाजऽ खसुआ पूछबै तहिने। बेटी से पूछबै हम की तकर बाद पूछबै? हमर बेटी जे छै से कतौ हाँ, जे तऽ छै हमर से- बात नहि मानू ने जहिया उड़हरि जायत जहिया ढीर पेट करत तहिया पता चलत अहाँके बेटी रहत हमर बेटी क्या रहत हाँ तऽ से देखबै ने लाजे शरम नहि होइ छै देखबै लाज शरम हमरा नहि होइ है अपना बेला जी छै बाप रे बाप, पहिले से फेर सब दिन के तरह आइयो अहाँ पहिले आबि गेल छलै ने की बहुत टेंशन में छियै हम। की टेंशन माय हमर आब धीरे धीरे घर से निकलना बंद कर रहल छै आब जबरदस्ती ए। भागि के अबै छियै तोहर माय एना करे हो आ हमरा तऽ लोक सब की की नहि टोके छल बाप रे मंगला हमरा कहै छलै एना कि सुनै छौ ललिया जो छोरी जोरे एना एना करै छै गाँवमे ठीक नहि कऽ रहल छी सुन बुझलियै ने ओतबे के घंटी बुढ़बा नहि छौ हँ ओ बुढ़बा हाँ हँ ओ बुढ़बा हमरा रास्ता में टोके आय बाप रे वाला बनै छौ भाई तोहर कहबै का बनै छौ आ तऽ तू कलुआ के संगे भेट कर तू कलुआ के दिल से हम तोरा चाहै छी तऽ कारी गोर की कहै छी की प्यार मोहम्मद में कारी आ गोर की करे है आ ओ हम हमरा एते ने हमरा लुलु अबै छलौ हँ लेकिन छोटिया देलियै छोटिएला ना अच्छा, हमरा ओ सब- कहते तऽ हम तऽ मारबो करतियै बूढ़ सूढ़ बुझबो नहि करतियै अच्छा ओ सब छोड़ सुन ने बियाह तऽ हम दुनू कहिए गेल छी हँ तऽ हमरा लऽ के चल कतौ ए मोनक बात तू कहि देलही हम तऽ कहिया से चाहै छी कि तोरा लऽ के चलि जाउ आब घरवाली छी ने तऽ आब छोड़नाइयो ठीक नहि आ कहीं छोड़ि देबऽ तोहर माय बाप जबरदस्ती कहूँ बियाह करा दो तब तऽ हम दुनू ओहि दुआरे भऽ जेबै। चल आ जब तक एगो दूगो बच्चा नहि होते तब तक गाँव नहीं लौटब धिया पुता भऽ जेतै तहिना तोहर माय बाप अपना लेतौ की आराम से अपने ते हम माय बाप के बढ़िया से चिन्है छी तकरा बाद हमहूँ अपना माय बाप लग जाय आबऽ लगबै की हाँ, बस तऽ सुन अभी आब हम घरो नहि जेबै एनाहिते जेनाहिते छी तेनाहिते कपड़ा लत्ता छोड़ अपने यही निकल आँय बाधे बाटे हाँ, गाँव बार कोनो देख हाँ से तऽ गाँव बाटे देख लेते तऽ कहते चल इधरे मत